कते दिन के बाद ई सफलता भेटल हमरा। भगिनी गे, भगिनी गे, बौआ छै, जल्दी आ ने। हाँ मामा, कथी भेलो? गे भगिनी, आइ हम बड खुश छियौ। कथी भेलो मामा? कतौ लॉटरी लागि गेलो की? गे बौआ, लॉटरी नहि, लॉटरियो से बड़का चीज हमरा लागि गेल। बुझै छी, हमर जिंदगी धन्य भऽ गेल। जिंदगी धन्य भऽ गेलै? हम मामा, बात कथी? तू हमरा कहबा तब ने। तू घुमबै छकैला? गे भगिनी, सुन, तोरा स्थिर से हम कहै छियौ। तू कह। तोहर जे बियाह शादी के जब बात हम करै छलियै ओतऽ हाँ, ओकरा लए। ओहि गाँव में। हाँ, तऽ हम तऽ सोचै छली कि ओ सब नहि मानतै, लेकिन एके बेर में ओ सब मान गेलैया। गे भगिनी, हम तऽ कहै छली कथी, दान दहेज कैस के मंगतै, लेकिन ओ तऽ आदर्शे में मान गेलैया। कहै छै आदर्शे बियाह करू। आइ हो मामा, जब ओ सब मायने गेलै, सब बात विचार आब भइए गेल। मम्मी के कह न कि लवली के बात विचार सब भऽ गेलै, तऽ आब ओ कैला नहि अयतै? गे भगिनी गे, तू जे कहै छी मामी के कहि दे लागी, ओकरा जे कहि देबै तऽ आठा बजर गिरा देतै ओहुठाम, बुझै छी? गे बौआ गे, तोहर बियाह हम केना केना के फिक्स केलियै, आ ई बात जे ओकरा मालूम भऽ जेतै कि 5 रुपया हम खर्चा करै छियै, तऽ तोहर बियाह बियाहे रहि जेतौ। तऽ तू की कहऽ चाहै छै? ओकरा हम बजाबी कि नहि बजाबी? तू ही जे कहबै से कह। तऽ मामा, जब ओहन बात कहै छौ, मामी अयतै तऽ फेर बियाह रोकि देतै, तऽ छोड़ि दहऽ। हम तऽ कहै छियौ, ओकरा भी जेम्हरे है तेम्हरे रह दही। तोहर बियाह शादी एकदम खुशी खुशी हम कऽ दै छियौ, तोरा घर पठा दै छियौ अपन, है ने, तब ओकरा बजाबी। हम तऽ इएह सोचलियै कि गार्जियन रहतै, मामियो देख लेतै, हमर बियाह तऽ निमने रहितै। आब जे नहि अयतै। तू नहि बुझै छी, तू देखने नहि छी केना लथार मारि देलकै। हम छी घर वाला, हमरो रहिए मुँह कान फोड़ि देतै। ठीक है मामा, तऽ तोरा जेना होइए ने, तू तेना मिला कऽ कर। आब हम कथी कहियै? हाँ, तऽ भगिनी, एना कर, तू जो घरे आ हम जाइ छी दू चारिटा समाज के लऽ कऽ आ जाइ छी। पहिले लड़का के छेकऽ पड़तै ने। हाँ। छेक देबै तऽ ठीक रहतै। ठीक है, तो तू जा, हम भनसा कऽ ली। हाँ, जा कऽ लिहा। जाइ छी हम भिनमा काका सबके कहऽ लागी। अरे बा, ई सरासर झूठ बजी सर। देखो तो, देखो तो, देखो तो, एगो में दूगो लगा के समाचार जब कहै छै। रबा रे है रे सर, वही हम ही रहली है। गलत बात है सर, हमर बोलिए ना कोई सुनी छै। एकरा सबके सरासर गलत बात है। ई समाचार वाला सब एगो में दूगो लगा के सार सब। देखो तो, देखो तो, ओकर गलती छलै। ए ए ए ए रे बा रे, केकर फोन गुरगुराए लगलै? हेलो, हाँ हेलो, हाँ हाँ, सुनै छी, नमस्कार। ए कुटुम, ए राम राम, राम राम। हाँ, कतऽ आबि रहल छी। हाँ, ये ए, के उच्चारण वाले गए? कई आदमी छियै आय? चार आदमी? ए, हम कहली बेसी आदमी आयब। गे उच्चारण वाले गे, मारि गेल गे। आओ कुटुम, जल्दी जल्दी आओ। हाँ कुटुम, ए काल्हि कनी हम सब चीज कीन के लाइली। हाँ हाँ हाँ, गे मौगी गे, तू देखी ना कुटुम आ रुकु रुकु, गे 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 गे, सुनी छे। साँझ दियौ, साँझ दियौ, घर के लछमिनिया यौ, साँझ बीतल जाइया, बीतल जाइया। नरसिंह बाबा के साँझ कते टाइम भऽ गेलै? यौ, साँझ जल्दी जल्दी करतै। बीतल जाइया। साँझ दियौ, साँझ दियौ, घर के लछमिनिया यौ, साँझ बीतल ओ कुटुम, जाइया। कते लेट भऽ गेलै? ओ कुटुम। हाँ हाँ कुटुम। दू तोरी भाड़ा में एते काल से बैठेने छी, लेट भऽ रहल है। अब जानबे करै छियै, फर्स्ट बेटा के है छे का, तक इनका लेट भए जाई। शांत रहू ने। भेलै। भेलै नहि तऽ बजाउ ने बेटा के। के पहिने मुंह झाँपे न गे, कर कुटुम है। शुरू करू, शुरू करू, की सब शुरू करू। भऽ गेलै पंडित जी, की केना के आइए, की सब चाही? यो जजमान, अभी तो कुछो नहीं मिलल है। दलिया सब लाओ, अथी अक्षत सब लाओ, आ कथी कहे, लड़का के बजाओ ना। भऽ गेलै पंडित जी। अरे बुआ रे बेटा, आबि रहल है पंडित जी। आयो पंडित जी। अपने सुति के उठली आ सरासर चलि अयली आ। प्रणाम प्रणाम। पंडित जी के पैर छू पहले। पंडित जी प्रणाम। कतऽ बतिया? कोन कदारी बैसतै? ए बैठ। रे इधर त, धर त, इधर त। हाँ। हाँ, पहली बार छेका है रे। एना के के गोर समट न रे, गोर समट न रे। बाप जिंदगी में नहीं छेका अभी आ के ने मारै छी कैला? मारै छी। एकरा समझाबै छी। हां, एना के के बैठ। ये तो दुलार से बेटा के सिक्का बचाबै छै। आ पंडित जी आब की हेतै से कहियौ ना। आ गीत तीत बंद कर। झूठे के अभी फटर फटर गीत गावे ना अभी हमारे है बियाह में तो बेटा के तो ई लेबा ऊ लेबा गीत के गाते पड़ोसिया। यो जजमान एते ने योगदान गीते तऽ सोहान होइ छै। यो कुटुम ठीके कहैया पंडित जी, गीत के इनका सोहावन होइ छै, बुझलियै कि नहि? ओतने धर पड़ाओ। आहा हाँ, होते होते आब की कल जाए पंडित जी? लड़की के मामा के लगे आ चाहे भाई के ये लगे। ये आई लड़की के मामा। अरे हम भेलियै। तो उठियो। ठेका के सामान दियौ ना। दियौ ना। या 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 लौने छी तऽ। लाउ। लैला से है कि पंडित जी के देबै यौ कुटुम? हम कतऽ बैठू? आ पंडित जी के माथा पर। नहीं नहीं। ना, ना, यहाँ नहीं नहीं, माथा पर बैठू ना। ना, यहाँ बैठू ना। ए, कुटुम आऊ कि ना तेरा बुझाय आके बियाह है ना बियाला। नहीं नहीं। हम तऽ जीतलियै। आ तू लड़की के मामा के अथी मुड़ी पर नहीं एकरा तो केना बैठ, एना के बैठ, एना के के चुकी माली। यो जजमान एना के बैठू, हाँ, एना के बैठू। यो जजमान पान के पत्ता कहाँ आबो ओहिमे? आ हाय पर या या ली ना। लाउ। धरू ई हाथ में। लो जजमान कनी कनी ले ऊपर ली। लू। दिया दिया दिया। लो। ओतलो ओतलो। जजमान, हाँ। हम जब कब छीटे लागे ना तब छीटब। ला ला। हाँ, ठीक है। आप की करिए की होता है पंडित जी कहियो ना अपने कुछ। छेका के सामान अथी करिएगा माथा में ये सब सटियो। सटियो। ई सटिया। हाँ। यो जजमान कनिका हाथ में एना के चाकर के रखू आ लड़का के माथा पर कनिका साटू। ए ए। हाँ, कनि बढ़िया से साटब। हाँ, आ गेल। ई हाथ में धरू आ लड़का के दियो आ ई लड़का के गोसाई आगू में धयाब। ए ए लिया ई डलिया आ गोसाई आगू धयाब। उठ ना। ए ए ए गोसाई ले लबुआ के लके जाता। खतु ना हाँ गाली था। दोनों मत आने करे। देबे नहीं तली हमला। ये ले ये पंडित जी के खुल दल के चौराहे भगवान। पंडित जी अब की विधि औरो बाकी छै की केना? ना ना, विधि तो संपन्न भ गेल आब सब कुछ आब। कुटुम अपने से उठो चलो अब जहाँ से बैसू अथी में बघारा में आ भोजन के हम सब व्यवस्था कर दे। ए गीत गावे वाली सब तू सब साँझ में जा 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 अपना अपना घर। आय सुपारी देबो की सुपारी देबो किनका दे रुका ना घर कुटुम के पहले अथी कर ले छी निपटा ले छी तू सब दोसर गांव के थोड़बे थोड़ता। यो जजमान हमर दान दक्षिणा दिय ना। आयो पंडित जी बी ई जे है छेका के बाद बियाह ना होते, बियाह में नहीं लेबा यो बियाह बाकी है सब चीज बाकी तो देव दिल खोल के चलो भोजन करू पहले। लाज धोक मुँह छेका में खुशी से गीत गेलिए आब की करू? 10टा मूंगी आयल रहे गीत गाबे लागी, नहीं गैतिए तो कहते देखे ना बेटा के देख जरे सौतीन मतार सौतीने रह गेले। अब तो बियाह में 8 बजर गिरबे, किस्मत फूटल है हमरा बुझाइया ये बियाह भये को रहते, कोनो उपाय लगबे छी लगबे नहीं करिए मन झोरैया हमरा। ताली my एते बता तोरा थोड़ी थरिया कैला तथी तो हलियो my they अब थल थमान त ओतियाओ पलतो त धल में तथी था भाव। घर में, घर में तोहर बाप के करेजी हां मरलावा मतार के निशानी कथी करबे? आय दे my एना तेला थी थी आए थे आय हम त बेटा थियो ना अब हमर सब कुछ त तुहे थे ना त हमला तेतला पर हाथ रहत तोरे पर हाथ रहत ना आय थे कहता। कैला हमरा प्रयास रखबे रख ना बाप पर आ जो सारा पर मरलावा मतार के सब दुख कहानी सुनई है हमरा नहीं सुना। दे my they दे मोला वाला तऽ मोल देली आ धेन तऽ तुहे थे हमर माय ना। हे माय, हम तोरा दो लाय तऽ तहे थी, तू तैला थिथियाल थे आ तू तैला ना हमला पर बड़ी थे, तोरा तथी तमी भेलो थे तह ना हमरा तहबे तब ना हम बुझब। रे कैला हम खुश हो से कहता, तू एहि बियाह में हमरा कथी दिया देले ग? उहे जे अपन मताई रहतौ त पूरा छकछका दिथी मताई के, आ सतवा छी ततबे ना हमरा एना कहने चले जेना तोहर बाप ने पूछ पाछ करते ने तू ने। दे माय दे, तोला तथी ते हम तमी तेलियो थे तहता, आ तोला कोनो चीज के कमी दे भ देलो त हमला तू त न हमने पुलती तलबो तब न तू हमला तहबे। ए पूर्ति करबे तो सुन, जते जे तोरा घर वाली के जे बियाह में दहेज जे देतू ना उ सब सोना चानी हमरा देबी तब हम बड़ खुश रहबो। इतने ला तू लूथल थेले आ इतने ला हमरा पर थिथियाल थेले। दे मान दे हमला धल वाली ते नात में ता तान में ता तान में ता जत्ते दे तोरा तान येतो तब हम तोला हाथ में देबो। तू हर दिन या थात ता तो तोले हाथ में देबो हम। देबी कि ने? तोला देबो हम धल वाली ओने तो थुंदल है त वो चल। चादर उनते रहे। ठीक है तब तोरा बियाह में देखी चार चांद लगा दे छियो। अब तू दी तले जती है। हाँ। अतने ला तू देखी के छड़ा के तो चुटकी में हम पटा लेलियै। ई छड़ा जे एहने हमरा हिसाब से जे चलती ना त एकर बाप आ उ जे मौगी होतै हमरा कुछो नहीं बिगाड़ सकैया। आब तो हम सीधे महारानी भऽ जेबै, सोना चानी से पूरा देह छरछरा जेतै।